नमस्कार, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन गोवा और गोवा के पणजी और पणजी के कला अकादमी छै। और चूँकि हमरा दहिना भाग में एहिठाम मीरामार बीच छै और बहुत भव्य दृश्य, लेकिन चूँकि एखन बीच दुपहरिया छै, इनफैक्ट 3:30 बाजि रहल छै, तऽ ताहि दुआरे कनि पिक्चर जरि रहल छै अर्थात बर्न कऽ रहल छै, तैँ हमसब ओ लुक नहि देखा रहल छी। और मैथिल समाज गोवा अर्थात गोवा के जखन हमरा सब बात करै छियै तऽ गोवा दरअसल जे पर्यटन के लेल जानल जाइ छै, खास कऽ जे बीच एठुनका बहुत रास फेमस छै और टूरिस्ट स्पॉट के रूपमे हमसब एकरा देखै छियै। मुदा गोवा सन एकटा टापूमे एकटा छोट सन दू डिस्ट्रिक्टके जे गोवा छै, उत्तर गोवा और दक्षिण गोवा, तऽ एहिमे हमरा सब ई परिकल्पना नहि कऽ सकै छी कि एहिठाम 1000 मैथिल परिवार भऽ सकै छै। जखन हमरा पता लागल तऽ हमरा लागल नहि, एहिठाम जेबाक चाही, हिनका लोकनिसँ बातचीत करबाक चाही। और एहने किछु चीज हमरा नागालैंडके बारेमे सेहो पता लागल जे नागालैंडमे सेहो हजारोके संख्यामे हमर मैथिल सब छथि। तऽ मैथिलानी संग संवाद जे हमर एकटा चर्चित कार्यक्रम भऽ गेलै, जकरा हमसब दिल्लीसँ शुरू केलहुँ संसद भवनके सामने, ताहिके बाद हमसब रिवर फ्रंट, साबरमती नदी, अहमदाबाद और ओहिके बाद एखन कला अकादमी और मीरामार बीच के बगलसँ। चूँकि एहिठाम किछु बच्चा सब छथि, एहिमे बच्चा छथि और किछु छठगर सेहो भऽ गेल छथि, तऽ सब तरहक एहिमे हिनका सबसँ जे छै से चूँकि लगभग 2-2.5 हजार किलोमीटर जे छै से अपना गाँवसँ छथि, तऽ हिनका सबमे मैथिली खोजबाक तकबाक हमसब कोशिश करै छी जे कतेक मैथिल छथि, कतेक मैथिली हिनका घरमे बाँचल छनि। और सबसँ पहिले अहाँसँ शुरुआत करब, अहाँके नाम जानब, अहाँके नाम की अइ? हमर नाम रंजन रिजीत झा छियै। जी, की करै छी अहाँ? हम इंजीनियर छियै बैंगलोरमे। अच्छा, बैंगलोरमे। और पढ़ाई लिखाई कतऽ, गोवेसँ भेलै या फिर? नहि, हम पढ़ाई लिखाई के लिए हम 12th Goa में के लिए, ट्वेल्थ तक 10th तक गोवा में रही है और फिर 12th Andaman में के लिए और फिर NIT Durgapur में इंजीनियरिंग के लिए। अच्छा। और अब अखन बैंगलोर में जॉब करै छी। बैंगलोरमे जॉब करै छियै। तऽ बंगाल गेलियै तऽ बंगला आबैए? अब मैथिली बाजै छियै। मैथिली बाजै छी, बहुत सुन्दर। चूँकि मैथिली और बांग्लामे बहुत समानता छै, तऽ अपन जे कल्चर छै, चूँकि अहाँ बहुत जगह रहलहुँ हेँ, तऽ बहुत रास जेना बंगालमे अहाँ जाइ छी तऽ ओहिठाम बंगालक जे अपन खूबसूरती छै ओकर, चाहे भाषाके प्रति समर्पण होइ या फेर ओसब अपन जे आर्ट एंड कल्चर तकरा बहुत बेसी जीबै छथि। चूँकि हमरो परिवरिश ओहिठामसँ भेलै, तऽ लागल जे बंगालमे हम जे बंगालीके देखलियै, हम जे इनफैक्ट मैथिलीमे काज करै छी तऽ हमरा प्रेरणा ओतहिएसँ भेटल। तऽ अहाँके लागल कि जे हमरा अपना मैथिलीमे करबाक चाही एहन तरहक? एतबा एहन तऽ नहि लागल, मतलब मैथिलीमे जे छै ओ काफी अलग छै, जेहन बांग्लामे छै ओना नहि छै। ठीक छै, अहाँसँ परिचय जानऽ चाहब, अहाँके नाम, कतऽसँ छी, इनफैक्ट मतलब नेटिव कतऽसँ अइ, मूल रूपसँ कतऽके बसिन्दा छी अहाँ? हमर नाम डॉक्टर अजय इंद्रजीत झा छै। हम मधेपुरा जिलासँ छी, मधेपुरा जिला सुखासन गाममे। हम गोवामे लास्ट 10 सालसँ रहल छी। हम 10वीं और 12वीं गोवा से पास केलिए और ओकर बाद GMC Goa medical college से MBBS के लिए अखन MD medicine कर रहल छी, पोस्ट ग्रेजुएशन कर रहल छी। तऽ एहिमे मिथिला मैथिलीके कतऽ देखै छियै अहाँ? मतलब अहाँके जे डे टू डे लाइफ अइ ओहिमे कतहु अगर केओ गोटा मैथिली बजैत अगर भेटै छथि तऽ केहन केहन फील होइए? नहि, केओ कखन भए जाइ छै कि हमर पेशेंट, हम सबके पेशेंट भी बिहारसँ बिल्कुल मैथिलीमे बाजै छै तऽ लागै छै कि अपन जनक अपन के ऊपर बाजै छै। आओर बाकी मिथिला समाज छै तऽ ओहिमे ऑलरेडी एते लोक सब छै तऽ हुनका सबसँ बात करऽ लागै छै कि गामेमे छी, गाँवमे छी। बहुत सुन्दर बात, ई एकटा नीक चीज कहला है जे अपना समाजसँ अपना लोक सबसँ बातचीत कऽ कऽ लगैए जे गाँवमे छी। ओहिके बाद एकटा चीज अहाँसँ जानऽ चाहब जे चूँकि हर आदमी एकटा तऽ कर्मभूमि होइ छै, एकटा मातृभूमि होइ छै, तऽ माता पिताके जे ऋण होइ छै, जे मातृ ऋण छै, जे जाहि जगहपर हमरा सब जन्म लेने छी, तऽ एहन किछु लगैए जे चूँकि पोस्ट ग्रेजुएशन केलाके बाद MD केलाके बाद अपन मातृभूमिके अहाँ सब किछु सर्व करिए, किछु सेवा करिए? फिलहाल तऽ ये प्लान छै कि पहिले ख़त्म करबै पोस्ट ग्रेजुएशन और एक्सपीरियंस गेन करबै, बाहर काम करबै, और बादमे देखबै अगर बिहार जाइके चांस भेटलै, ओतऽ सही अपॉर्चुनिटी लागलै तऽ जेबै। कोनो जरूरत नहि छै जे अहाँ मिथिलामे जाउ बिहारमे जाउ, मतलब कोनो भी रूपसँ अहाँ कंट्रीब्यूट कऽ सकै छी ओकरा करबाक चाही। एटलीस्ट चाहे अहाँ भाषाके जिया कऽ राखी, बाजि कऽ राखी, प्रोत्साहित कऽ कऽ, कोनो जरूरी नहि छै अहाँ ग्राउंड पर जाकऽ, ग्राउंड जीरोमे जाकऽ काज करियै तखने काज होइ छै, मतलब दूरोसँ काज कयल जा सकै। हँ, जिजीविषा हेबाक चाही, जज्बा हेबाक चाही, अन्दरसँ ओ चीज दीप जरैत रहबाक चाही, हमरा करबाक एहन तरहक किछु। जी जी सही बात छै। इवन विदेशो जाइके अपन भाषाके, अपन कल्चरके लोक सब समेट के राखै छै, लोक सब फॉलो करै छै, तऽ ओ जरूरी छै। बहुत बहुत बढ़िआँ। चूँकि किछु बेटी सब छथि आब एहिठाम, आओर बेटी मिथिलाके सब दिनसँ सशक्त रहली है आओर बहुत आगाँ बहुत किछु कऽ रहल छथि, चाहे ओ फाइटर जेट उड़ेनाइसँ लऽ कऽ आओर तकरा बाद हर विधामे। सबसँ पहिले अहाँके परिचय हम जानब। जी, हमर नाम स्नेहा झा है, हम गोवा शिपयार्ड में प्रोक्योरमेंट मैनेजर छी और हमर पूरा पढ़ाई लिखाई गोवे में भेल है। तो गाम कतऽ? गाम मधुबनी जिला के भवानीपुर करके एक छोट गाँव है, ओहिठाम से छी। तो भवानीपुर छोट तो नहीं छै, उगना महादेव जतऽ, उगना महादेव जतऽ बैसल छथिन। Yes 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 yes. अच्छा चलू, तऽ एहिठाम जन्म, पढ़ाई लिखाई सबटा, नौकरी सेहो, तऽ फेर ताहिके बाद घरमे मैथिली या फेर डे टू डे लाइफमे मैथिली केना अहाँ सब देखै छियै? नहीं, हमर मम्मी पप्पा बचपनेसँ हमरा सबके मैथिलीसँ ही बात करै छलखिन, तऽ एकटा यूज टू भऽ जाइ छै कि हाँ, और सुनैमे ओ नीक लागै छै, मधुर लागै छै। मतलब हमर दोस्तो सब जौन सुनै छै तऽ अरे वाह कितना अच्छा लैंग्वेज सुनाइमे लग रहा है। तो एकटा की कहै छै कि क्यूरियोसिटी जागि जाइ छै कि हाँ ई सब गोवोमे, मतलब हमर पप्पा जहन आयल छलखिन तऽ 30 साल पहिले, तऽ it's एकदम एकटा नया जगह छै, मतलब कतऽसँ कतऽ आबि गेलियै, तऽ बुझाइ छै ने कि हाँ ई सब कतहु बाहरसँ एलै, तऽ मतलब एडजस्ट होइमे आओर सेटल होइमे बहुत परेशानी भेलै शुरू शुरूमे। लेकिन गोवाके लोकसब एतेक नीक छै, मतलब ओसब हमरा सबके ई महसूस नहि हुअ देलकै कि अहाँ सब बाहरके छी। इनफैक्ट कल्चर मतलब ओहो सब जानै लागि गेलै कि ई सब होली एना मनाबै छै, दिवाली एना मनाबै छै, तऽ खेनाइ पिनाइयोमे सबकिछुमे ओसब जानऽ चाहलै कि अहाँ सब मलपुआ केना बनाबै छी, एतेक टेस्टी डिश छै, या फिर टिकड़ी बनाबै छी, ठेकुआ बनाबै छी, केना बनाबै छी। तऽ ओ एकटा की होइ छै, ई सब फेर ओ कंटिन्यूटी रहै छै। किछु विशेष मैथिलानी छी अहाँ, हमरा लगैए। तऽ एहिठाम जे छै से मिथिला कोन कोन चीजके मिस करै छी? गाँव जाइ छी अहाँ? हाँ, गाँव मतलब अखन पिछला बेर हम 2011 में गेल छलियै, कम कम छै, कम। बचपनमे जहन छुट्टी रहै छलै, समर वेकेशन सब, तऽ सालमे एक बार जाइ छलियै, लेकिन अखन काजके दुआरे ई सब नहि भऽ रहल छै। डिस्टेंस सेहो बहुत, यातायातके जे छै से सेहो कनिक। खैर, कोन कोन चीजके ग्राम अपन जे व्यञ्जन छै, खान पान, पाबनि तिहार, तकरा कोन कोन चीजके मिस करै छियै? मिस नहि करै छी, हमर माँ बनाबैए खूब, मतलब जेना बनाबै छै ओनाही बनाबै छै, और हमहूँ सीख रहल छी। जेनाकि डालना भेलै, राहरिके दालि भेलै, या फिर तरुआ भेलै, मतलब ओ सब नॉर्मल केना, ओ तऽ हर चीजमे। अखने अखने मकर संक्रान्ति भेल छलै तऽ खिचड़ी, अच्छा तिला संक्रान्ति ठीक छै, तिला संक्रान्ति ठीक छै, मतलब तऽ ओहन व्यञ्जन सब मतलब मिस नहि करै छी। हमर माँ एतेक नीक खेनाइ बनाबै और हमहूँ सीखैमे इंट्रेस्ट राखै छी। बहुत सुन्दर बातचीत। और अहाँसँ एकटा आओर दुलरी बेटी छथि, अहाँसँ अहाँके परिचय जानऽ चाहब। हमर नाम स्वाति कुमारी झा है, गाँव भवानीपुर, जिला मधुबनी, बिहार। हम हिनकर बहिन छी। मतलब हिनकर वाला गुण अहूँमे या नहि? Not थपटा तऽ नहि छै। हमर जन्म गोवेमे भेलै, पढ़ाई लिखाई एतै, फिर गोवा मेडिकल कॉलेजसँ हम MBBS के लिए, फिर MD के लिए हम मुम्बई गेल छलियै 4 साल ला, MD paediatrics करिकऽ। अखन हम वापस गोवा आयल छी, मणिपाल हॉस्पिटलमे काज करि रहल छी, पीडियाट्रिशियन। और तऽ मतलब एहि पैनलमे दूटा युवा जे छै, युवा युवती मैथिल छथि, तऽ हम उम्मीद करबै जे अहाँ सबके पेशामे अगर अटेंडिंग, मतलब जे अटेंड कऽ रहल छी पेशेंट, ओहि टाइममे अगर केओ गोटा मैथिलीमे अगर बजैत भेटत तऽ हमरा लगैए कनि बढ़िआँसँ ट्रीटमेंट करबै। नहि नहि, ट्रीटमेंट तऽ सबके सेमे रहै छै, बट हाँ एना लागै छै कि केओ अपन अपन भाषा बाजि रहल छै, जे एतेक कॉमनली नहि देखै छै, तो नीक लागै छै। एतेक दूर रहलाके बाद, मतलब गाँवसँ जे छै से एतेक दूर रहलाके बाद गाँवके कोनो एहन चीज जे अहाँके मेमोरीमे, अहाँके जहनमे होइ, जकरा अहाँ याद करऽ चाहैत हेबै? गाँवके मेनली सीनरी, जे गाँव घर अलग रहै छलै, फिर आँगन, ई सब चीज एतऽ नहि भेटै छै, तऽ वो एक चीज हम मिस करै छी, बाकी तो ओतेक नहि। बहुत बहुत सुन्दर। फेर अबै छी अहाँ सब, छोट छोट बच्चा सब सेहो छथि। बाबू, अहाँके नाम की अइ? मेरा नाम साक्षी है। अहाँ मैथिली बजै छियै? हाँ। तऽ मैथिलीमे बाजू ने। अहाँके की नाम अइ? हमर नाम साक्षी छै। अहाँके नाम साक्षी। गाम कतऽ अहाँके? बिहार। बिहारमे कोन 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 अहाँके गाँवके नाम हेतै ने? जिला कतऽ, गाम कतऽ? सहरसा। सहरसा, अच्छा। सहरसामे गामके नाम? अच्छा, एहिठाम की करै छी अहाँ? कोन कोन क्लासमे पढ़ै छी? तीसरीसँ। तीसरीमे पढ़ै छी। आओर के सब छथि एहिठाम अहाँके? चलू खैर, अहाँके नाम की अइ? हमर नाम दिव्या है। हम छठी ब में पढ़ै छी, नेवी चिल्ड्रन स्कूल गोवा। जी, गाँवके नाम अहाँके? सागरपुर। सागरपुर, ब्रह्मपुत्रा, मधुबनी है ने? ओ एकटा और बुच्ची बड़ा मुस्का रहल छथि। अहाँके की नाम अइ? हमार नाम कोमल है। कोमल, कतऽ घर कतऽ अइ अहाँके? हमर घर मुरसनिया। अच्छा, देखियौ ई छोट छोट बच्चा सब, और एहि छोट छोट बच्चा सबमे ई देखियौ जे गोवामे रहिकऽ जे एक दिस जे हमरा सबके एकटा जेनरेशन प्रायः समाप्त जेना मैथिलीके हमसब कऽ देने छलियै, ताहि परिस्थितिमे जे छै से ईसब अगर एतबेके अगर छोटे छोटे टुकड़े टुकड़ेमे अगर बाजि रहल छथि तऽ हमरा लगैए जे शायद अबैवला जे भविष्य छै मैथिलीके ओ उज्ज्वल हेबे करतै। बाबू अहाँसब कनिक एक रत्ती पाछाँ भऽ जाउ और और अहाँसब कनिक एक रत्ती आगाँ आबि जाउ। अहाँसब कनिक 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 एक रत्ती अहाँसब रहू, अहाँसब रहू, बच्चा सबके कनिक एम्हर लऽ लेल जाय। एकटा एकटा बालक छथि, अहाँके नाम की अइ? कुणाल झा। हमर नाम कुणाल झा। हम दोस्ती करब हमरा संगे? चलू आइसँ हमसब दोस्त बनि जाइ छी, ठीक छै? अहाँके एकटा चीज पूछू हम, अहाँके गाँव कतऽ अइ? हमर गाम बघात। बघात, दरभंगा। अच्छा, अहाँके गोत्र बुझल अइ? अहाँके की छी? की? भारद्वाज। भारद्वाज। मूलो बुझल अइ की? बेगन छै। चलू ई एहिपर जे छै से माय बाप कनेक जे छै से मेहनत केलखिन हेँ। तऽ ई चीज जे छै से हर ककरो करबाक चाही, कारण अपन जे रूट्स छै, जे जड़ि छै, ओहि जड़िमे अगर अहाँ पानि देबै तऽ निश्चित रूपसँ काल्हि खनी एकटा नमहर गाछके निर्माण हेबेटा करतै। और अहाँ हर भाषा सीखू, कमसँ कम 5टा भाषा, 5-6टा भाषा तऽ हम बहुत सहज रूपमे बाजि लै छी, और खास कऽ मातृभाषा जे छै ओ हमरा बजबामे बड़ा नीक लगैए। तऽ भाषा कखनो जे छै से बाध्यता नहि छै। अहाँ स्पेनिश सीखू, फ्रेंच सीखू, जर्मन सीखू, सब किछु सीखू, मुदा मैथिली सेहो सीखू। एहि दुआरे जे होइ की छै जे हमसब कोनो भाषा जखन बजै छियै, खास कऽ आब जे हमसब कोनो भाषा बजबै या ओकरा बारेमे अगर हमसब विचार करबै तऽ सबसँ पहिले ओकरा मैथिलीमे सोचबै, तखन हिन्दीमे ओकरा ट्रांसलेट करबै, तखन फेर अंग्रेजीमे लऽ जेबै, ताहिके बाद फेर कोनो अगर चारिम भाषा हेतै तऽ ई मातृभाषाके एकटा बहुत बड़का खासियत छै जे सबसँ सहजतासँ अगर कोनो चीज अहाँ कऽ सकै छी, कोनो भाषामे कऽ सकै छी, तऽ ओ मातृभाषामे कऽ सकै छी। एहिके उदाहरण ई छै, अगर अहाँके चोट लगैत हैत पैरमे या सुतलमे अगर अहाँ केओ पानि ढारि देलक तऽ अहाँ स्पेनिशमे नहि बजबै, अंग्रेजीमे नहि बजबै, ओ मातृभाषे निकलै छै। एकटा आओर बालक छथि, अहाँके की नाम अइ? हमर नाम अंकित कुमार छै। जी, गाँव कतऽ अइ अहाँके? गाँव हमर सहरसामे छै, सहरसा जिला कासिमपुरमे। की की करै छी एहिठाम? एतऽ हम IT इंजीनियरिंगके पढ़ाइ कर रहल छियै। फर्स्ट ईयरमे छियै एखनी। बीटेक फर्स्ट ईयर? बीटेक फर्स्ट ईयरमे छी और फर्स्ट ईयर छै एखनी हमर। PCC मे पढ़ै छियै। तऽ एहिठाम मैथिली मैथिल सभक बीचमे जे अपन अपन समाज सब छथि हुनका लोकनिके बीचमे जा केहन लगैए से कहू? कारण कॉलेज जे नया नया लड़का जहन कॉलेज जाइ छै, खास कऽ बीटेक वला सब, तऽ ओ तऽ एकदम लगै छै हम एकटा तेसरे दुनियामे आबि गेलहुँ। लेकिन अहाँ सब सङ्गे नहि होइत हैत, कारण अहाँ सब शहरमे रहल छी। ओ हमरा सब सन लोक जहन निकलै छै गाँवसँ लगै छै एकदम वाओ क्या मिल गया वाली बात। तऽ ओहिमे जाकऽ जे छै से केहन नीके लागै छै कि हमरा आरके एगो दोस्तो हमरा मिल गेल छै, बिहारेके छै, और गोवाके कल्चर ओतेक खराब नहि छै, बहुते नीक छै। दोनोमे सिमिलैरिटी मिलै छै हमरा। Cultural events, there are many events like दोनोमे similarity दिखै छै हमरा। और एना नहि लागै छै कि हम दोसर कल्चरमे एलियै हँ। एतऽ मिथिलाके होइ छै, मिथिला समाज छै हमर, तऽ मिथिलामे हम आबि जाइ छियै तऽ हमरा आरके मिल जाइ छै मैथिली भाषामे बाजैके लेल, तऽ कल्चर हमरा मिल जाइ छै। एना किछु छै नहि किछो। तऽ अहाँ तऽ दोस्ती कऽ लेलहुँ यौ, तऽ अहाँ तऽ कोनो चुटकुला तुटकुला किछु सुनेबै कि नहि सुनेबै? अहाँ से कहू। सुनेबै? ओ हो हो, कहू की सुनेबै? अरे बौआ, तू पानि लऽ कऽ आबि गेलह? हम तऽ तोरा मिठाइ ने पठेने रहियौ हँ। हम तऽ गेल छलियै पप्पा मिठाइ आनै लए, लेकिन देखियौ ने की भऽ गेलै। यौ बेटा काका, यौ बेटा काका, अहाँ अपन एहिठामके सबसँ नीक मिठाइ दियौ ने, हमरा एहिठाम पाहुन आयल छथि। बौआ हम तोरा एहन मिठाइ देबौ जे एकदम मक्खन जकाँ रहतौ, मक्खन जकाँ। आरो तोरीके जहन हमरा मिठाइ देता मक्खन जकाँ तहन हम मक्खने किए नहि कीन लेब, पाहुनो खुश भऽ जेता। यौ दुधेश्वर काका, यौ दुधेश्वर काका, अहाँ अपन एहिठामके सबसँ नीक मक्खन दियौ ने, हमरा एहिठाम पाहुन आयल छथि। बौआ हम तोरा एहन मक्खन देबौ जे एकदम मौध जकाँ रहतौ, मौध जकाँ, बाबू तोहर खुश भऽ जेथुन। आरो तोरीके जहन हमरा मक्खन देता मौध जकाँ तहन हम मौधे किए नहि कीन लेब, पाहुनोके नीक लगतनि। यौ मक्खी काका, यौ मक्खी काका, अहाँ अपन एहिठामके सबसँ नीक मौध दियौ ने, हमरा एहिठाम पाहुन आयल छथि। बौआ तोरा एहिठाम कोन पाहुन आबि गेलौ जकरा मौधे चटबाक छै? चल कोनो बात नहि, तू माँगै छह तहन हम तोरा एहन मौध देबौ जे एकदम पानि जकाँ साफ रहतौ, पानि जकाँ। आरो तोरीके जहन हमरा मौधो देता पानि जकाँ तहन हम पानिए किए नहि पिया देबै पाहुनके, पाहुनोके नीक लगतनि। वाह बौआ वाह, आइ हमरा बुझा गेल कि तू हमरे बेटा छ। बहुत। लेकिन बौआ तू जे एते ठाम चल तोहर तऽ चप्पल घसा गेल हेतौ रौ। नहि पप्पा नहि, हम तऽ पाहुन वाला चप्पल पहिर कऽ गेल छलहुँ। पाहुन वाला चप्पल पहिर कऽ गेल छलहुँ। देख लियौ जे मतलब शब्द सह जे छै। और हमसब एकटा सीरीज शुरू केने रही कार्टूनके, और ओहि कार्टूनके कोन तरहक जे छै से एकर व्यापकता देखल जा रहल छै जे छोट छोट बच्चा जे छै से ओहि कार्टूनके पूरा याद कऽ लेलकै। इनफैक्ट एकटा हम बच्चाके और वीडियो अहाँ सबके शेयर केने छलहुँ हेँ, और हमसब एहि चीजके कंटिन्यू करब। इनफैक्ट जे चीज दादी नानी वाला जे एकटा परम्परा अपना सबक छूटल जा रहल छै तकरा हमसब कार्टूनके रूपमे जे छै से जरूर लऽ कऽ आयब। एक्सपेंशन कऽ रहल छी, विस्तार कऽ रहल छी हमरा सब अपना काजके, और ताहिमे निश्चित रूपसँ जे छै, कारण हमरा लगैए जे छोट छोट जे बच्चा सब जे कार्टून पसन्द जे धियापुता सब छथि तिनका सबके लेल जे छै से हमसब किछु ने किछु बढ़िआँ करबे टा करब। अहाँके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, और अहाँके माता पिताजीके सेहो धन्यवाद जे अहाँके नेट अगर देखै छी तऽ अहाँ सार्थक जे छै से चीज देखै छी। कनि एक रति अहाँ सब मूव एम्हर करैत जाउ, कारण एम्हर रौद जे छै से बस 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 अहाँ सब रहू फ्रेमे रहू, कने अहाँ एम्हर आबि जाउ। अहाँके नाम की? जी हमर नाम आयुष कुमार पाठक छै। गाँव कतऽ भेल अहाँ? हमर गाँव हरदिया गाँव और सीतामढ़ी जिलामे जे छै। सीतामढ़ी जिलामे छै। की की सब करै छी एहिठाम? अखन हम 10वीं कक्षामे छियै, केंद्रीय विद्यालयमे 10वीं पास अखन एहि साल करबै और प्लान केने छी साइंस लेबै, साइंस स्ट्रीममे जाके लेबै। साइंसमे लेबै। और मतलब मिथिला मैथिलीके कोन चीज अहाँके नीक लगैए? गोत्र अहाँके की बुझल अइ? जी हमर गोत्र भेल पराशर गोत्र। अच्छा अच्छा, पराशर। हाँ, हाथ मिलाउ, बहुत बढ़िआँ। हमर जे मूल भेल से नारायण सतारापुर भेलै। अच्छा अच्छा, तहन ओहोमे सिमिलैरिटी अइ हमरा अहाँके, ठीक छै। और कोन एहन पकवान छै जे अहाँके नीक लगैए मिथिलाके? कहू तऽ हमरा सब पकवान नीक लागैए, लेकिन जेनाकि हम गेलहुँ गाँव तऽ हमर नानाजी छथिन, ओसब हमरा रसगुल्ला खिलेलखिन, तऽ कचौड़ी पकौड़ी, हाँ से सब पकवान छै। मतलब सब्जीमे तऽ हमरा सजमनिके तरकारी अच्छा लागैए। मतलब तीसी देल या बिना तीसी? बिना तीसीके एकदम अच्छा, सादा सादा। और हमरा जे छथिन नानाजी हमरा रखने छथिन जोड़ल, और परिवारमे बनल छै कि मैथिली हमसब बच्चा छलहुँ तऽ मैथिली बजलहुँ। मतलब अखनो तऽ अहाँ बच्चे छियै? हाँ, तऽ मतलब छोटेसँ हमसब शुरू केलियै, पहिले मैथिली बजलियै फेर दोसर भाषा सिखलियै। तऽ नानाजी अहाँके मतलब जनउ मंत्र अबैए अहाँके? जी हम कनिक याद अइ। कने याद अइ? मतलब जेना यज्ञो पवित्रम परमम पवित्रम प्रजापते, एहिके बाद कनि चलू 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 चलू, बहुत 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 सुन्दर, अहाँ कोशिश केलहुँ ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बाबू अहाँके की नाम अइ? जी हमर नाम तनुश्री है और हम 6ठी क्लासमे पढ़ै छी। अच्छा, मैथिली गीत अबैए अहाँके कोनो? कनि मनि आबैए, बट कोन अबैए? जेना एकटा भऽ गेल अहाँके, ओते नीकसँ तऽ याद नहि कोनो बात नहि छै, एहिठाम की अबैए से तऽ कहू ने। भगवती सबके गीत एक दू। कोन भगवती के गीत से तऽ कहल जाय? जेना एकटा भऽ गेलै, अखन याद नहि आबैए। गाउ ने, दिअ लाइन गुनगुना दियौ। यादे नहि आबैए। गुनगुनाउ ने, की हेतै, करियौ ने याद। हे भगवती हमरा किए, एक बाद अच्छे से याद नहीं। नहीं अच्छा से नहीं, मतलब अपना एठुनका जे जे व्यंजन सब छै, भोजन सब, ताहिमे सबसँ नीक की लगैए? पुरुकिया टिकरी। पुरुकिया टिकली। तिलकोर नहि? हँ, तिलकोरो बहुत नीक लागैए। बहुत नीक लगैए। और? और जेना अपन सबके दिसका रसगुल्ला बहुत नीक लागैए, सबसे नीक पुरुकिया लागैए। पुरुकिया बहुत, मतलब कोन सूजी वाला कि खोआ वाला? खोया। खोया वाला ना ना, खोया हिंदी में कहै छै, अपना सब खोआ कहै छी। हाँ, खोआ से ने। हाँ। तऽ एहिठाम के सब छथि? माता पिताजी सब? एहिठाम हम मतलब हमर माता पिताजी और हमर दूटा बहिन हम सब रहै छियै एहिठाम। गाँव कतऽ भेल छै? हाँ, हम छी गोइमिसर लगमा, दरभंगा जिलाके। बहुत सुंदर, बहुत सुंदर जगहके जे छै से प्रभाव। अहाँसँ जानऽ चाहब अहाँके परिचय की अइ? हमर नाम उर्वशी सिंह भेलै, हम दरभंगा के सिनवारा गाँव से छी। बहुत रास कुटमैती हमरा एहिठुनका छै सिनवारामे। की कऽ रहल छी अहाँ एहिठाम? हम एहिठाम SBI मे काम काम करै छी। कोन पोस्ट पर? एसोसिएट। तऽ केना अमित, एक तरफ जे छै से कॉर्पोरेट जॉब भऽ गेलै या फेर जे बैंकिंग सेक्टर छै, तकरा बाद फेर मिथिला मैथिलीके कतऽ देखै छी? की की गाँव घर गाँव जाइ छी अहाँ? हाँ, जाइ छी, बट अखन 2-3 साल भऽ गेलै नहि गेलै। तऽ की गाँवके कोन एहन चीज छै जे अहाँके सबसँ नीक लगैए या फेर ओ जकरा अहाँ मिस करै छी? हम मिस करै छी मचान। मचान मिस करै छी, बाप रे बाप, आमक कलम। और बहुत बढ़िआँ हमरा टुकला सेहो भेटल छल राजभवनमे, बहुत नमहर छलैए। तऽ और ओकरा बाद वही गर्मी छुट्टीमे जब हमसब जाइ छलै तब बाबा हमर छथिन उम्हर, ते ओ मचान मतलब कलम लगै छलै। हाँ, बाल बगीचामे। सो तऽ एहिठाम जे छै से केना जे ओ मिथिला मैथिलीके केना एहिठाम केना देख रहल छी या केना मतलब जखन लगैए जे नहि हमरा अपना समाजके बीचमे जेबाक तऽ केहन केहन फीलिंग अबैए मोनमे? नीक लगै छै। एहिठाम दिस ये मिथिला समाजके गठन भेलै है, तो ओकरामे हमसब जाइ छी। बाबू अहाँके की नाम है? हमर नाम उज्जवल मिश्रा छै, रहिका गाँव, मधुबनी जिला, बिहार। और हमर पिताजीके नाम श्री शैलेंद्र मिश्रा छै। छैन। अहाँके अहाँके गोत्र बुझल है? हाँ, हमर गोत्र काश्यप छै। मूल? मूल बलिया से नरसाम। बलिया से नरसाम। अहाँके जनउ मंत्र अबैए? हल्का सा। हल्का सा मतलब जेना कोनो बात नहीं छै, स्टार्ट थोड़ा स्टार्ट। ठीक छै। अहाँके नाम बाबू? हमर नाम विशाखा झा है। गाँव कतऽ है? हमर दरभंगा। दरभंगा कतऽ गाँव? केवटी रनवे। केवटी रनवे। गीत अबैए मैथिली? कोनो कोनो गीत नहीं अबैए? जा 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 जा। तऽ एहिठाम अपन गाँवके सबसँ नीक की लगैए अहाँके? कल्चर। कल्चर में की पाबनि तिहार गीत नाद? मतलब वएह जे मतलब अगर बियाह तियाह होइ छै कोनो तऽ ताहिमे नीक लागैए, लेकिन कहियो हम बियाह अटेंड नहि केने छियै। छोट रही तऽ केने रहियै, तऽ ओतेक याद नहि अइ। एहिठाम घरमे मैथिलीमे बजै छी वा हिन्दीमे बजै छी? मैथिली, प्योर मैथिली, बचपनसँ सबगोटा। वाह वाह। और लोकके हिन्दी देखै छियै बाजैत तऽ मोनमे नहि होइए जे हमहूँ सब घरमे हिन्दी बाजी? नहि, नहि होइए। मतलब ई नहि लगैए जे लोक जे छै से अपना घरमे हिन्दीमे बाजै, हमसब मैथिलीमे किया बाजै छी? नहि, मैथिली छै बहुत रिस्पेक्टेड लैंग्वेज छै। मैथिली बहुत रिस्पेक्टेड लैंग्वेज छै। बाबू अहाँ सब लाइनमे आबि जाउ, लाइनमे आबि जाउ। अहाँ कहि रहल छी, अहाँ की नाम है? मेरा नाम श्रुति है। अहाँ मैथिली नहीं बजै छी? मैं गोवन हूँ। अच्छा अच्छा, बहुत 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 बढ़िया। तो कैसा लग रहा है, जो चूँकि ये हम लोगों का अपना रीजनल प्रोग्राम है, और कैसा लग रहा है आपको यहाँ पे आके? बाय the way मुझे जो मैथिली मीन्स कल्चर होता है वो बहुत अच्छा लगता है, और इसीलिए मैं मेरे फ्रेंड के साथ। वेरी गुड, वेरी गुड। तऽ चूँकि हमरा एखने राज्यपाल महोदय जे छै से कहलनि हेँ जे मैथिली और कोंकणी जे छै से दुनूमे बहुत समानता छै। तऽ देखियौ जे भाषा कोनो चीजके बैरियर नहि होइ छै। हम हिनका मैथिलीमे कहलियनि हेँ और ई हिन्दीमे जवाब देलथि हेँ, तऽ बहुत नीक लागल हमरो। इहो जे छै से एकटा नया चीज हमरा भेटल। बाबू अहाँके की नाम अइ? सीता झा। गाँव कतऽ भेल? हमर गाँव पिलकबार, मधुबनी। अहाँ कनि एम्हर कैमरा दिस देख, कनि कनि एम्हर आबि जाउ। हाँ, अहाँ गीत गायब? नहि आबैए। अहाँके नहि अबैए? माताजी सब सिखबै नहि छथि? ओ विद्यापति के गीत आबै छै। कोन कोन गीत विद्यापति जी के? 2 लाइन सुना दिअ ने। जय जय भैरव। नीक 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 नहि अबैया। ठीक छै, कोनो बात नहि। बाबू अहाँ सब एम्हर आबि जाउ, अहाँ सब एम्हर आउ, कनि कनि एम्हर आबि जाउ। अहाँ गीत गायब? अहाँ गीत नहि गायब? अहाँ गीत गायब? नहि। अहाँके नाम की अइ? प्रिंस कुमार झा। प्रिंस कुमार झा। गाँव कतऽ भेल? दोस्तिया। दोस्तिया कोन जिलामे छै? ओ पटना। पटना जिलामे छै? नहि, कनि ठीकसँ याद करियौ। कोन? अहाँके नाम? काव्या कुमारी। गाम कतऽ अइ? गाम नहि पता। अहाँ हिनकर बहिन छियनि तऽ फेर तऽ हिनके गाँव अहूँके गाँव ने। ठीक छै, कोनो बात नहि। एम्हर आबि जाउ। अहाँके अहाँके की नाम अइ? आदर्श। आदर्श। कतऽ गाँव कतऽ अइ अहाँके? दरभंगा। कोन गाँव? लदारी। लदारी गाँव अइ अहाँके। अच्छा, अहाँके कोन क्लासमे पढ़ै छी? 8th। 8th मे पढ़ै छी। आओर के सब छथि अहाँके एहिठाम? दोस्त। नहीं नहीं, घर में के सब छथि? माता पिता? मामा है, पापा है और मेरा भाई है। अच्छा, अहाँके नाम? रोनित। आगाँ। अहाँके गाँव कतऽ अइ? सीतामढ़ी। कोन गाँव? सुनबरसा। मैथिली बजै छी अहाँ? तऽ बच्चा सबके जाहि तरहसँ देख रहल छियनि, निश्चित रूपसँ जे छै से बच्चा सबमे एकटा बहुत रास किछु हमरा भेटल है एहिठाम। कारण जे एक एक तरहसँ जे छै से हमरा सब जेना उदास भऽ गेल छलहुँ हँ बीचमे, जे नहि आब एहन तरहक चीज प्रायः जे यंग जेनरेशन आबि रहल छै तऽ ओहि जेनरेशन सबमे कमसँ कम एहन तरहक जे छै से अपना कल्चरके प्रति या अपना माटिके पानिके प्रति जे छै से अगर एतेक स्नेह अगर जागि रहल छै तऽ ओ जे छै से बहुत बड़का बात छै। और खास कऽ ई बच्चा जे छै या एहन एहन तरहक बच्चाके हमसब अवेयर कऽ सकै छी, ताहिके एकटा प्रमाण ई हमरा देला है। तऽ ई हमरा लोकनिक दायित्व कनि आओर विशेष बढ़ि जाइए। जाहि हिसाबसँ हमसब काज करै छी ताहिमे किछु एहन तरहक चीज लऽ कऽ आबी, किछु एहन तरहक चीज कऽ कऽ आबी जे एहि बच्चा सबके जे अपन मैथिली छै, कारण ओ जएह रूपमे बुझै छथिन हुनका ओएह रूपमे जे छै से हमसब ओ चीज दियनि ताकि ओ कनेक्ट भऽ कऽ एक बेर कमसँ कम देखनाइ सुननाइ पढ़नाइ ओ शुरू करथि। ताहिके बाद तऽ फेर हमसब हिनका सबके तैयार कऽ लेबनि। एहिमे से केओ गोटा गीत गायब? अहाँ गीत गायब? कोन गीत गायब? लोरी गायब। लोरी गायब, सुना दिअ। सुतु सुतु बउआ मम्मा आबैये, जोरी में भरने खिलौना लाबैये, करबैया हाँ जखने शोर, दौड़ल आबि जेतै करिया चोर, गाछी में छपकल चोरबा रहैये, जोरी में भरने खिलौना लाबैये, सुतु सुतु बउआ मम्मा आबैये, जोरी में भरने खिलौना लाबैये। स्वर्ग से आवत एक परी, खेल दिखावत घड़ी घड़ी, स्वर्ग से आवत एक परी, खेल दिखावत घड़ी घड़ी, रंग रंग के खेल दिखाबो जानिए, रंग रंग के खेल दिखाबो जानिए, जोरी में भरने खिलौना लाबैये, सुतु सुतु बउआ मम्मा आबैये, जोरी में भरने खिलौना लाबैये। बउआ हमर बड़ बुधियार, पढ़ लिख बनतै होशियार, बउआ हमर बड़ बुधियार, पढ़ लिख बनतै होशियार, जे बदमाशी करै छै ओकरा भोकैया धरै छै। गाछी में बैसल हपकौआ रहैये, गाछी में बैसल हपकौआ रहैये, जोरी में भरने खिलौना लाबैये, सुतु सुतु बउआ मम्मा आबैये, जोरी में भरने खिलौना लाबैये। ओ एकटा अद्वितीय चीज जे छै से प्रायः भेटल एहि दुआरे जे हम रविन्द्र महेन्द्रके समयमे अहाँ सबके लऽ कऽ जाय चाहै छी। कारण एखुनका कोनो बच्चा भऽ सकै छै जे अहाँके जे एखुनका आधुनिक गीत छै से सुना दैतथि, मुदा तकरा बाद जे छै से ई ओहि समयके ओ लोरी छै, ओहि समयके ओ गीत छै जे मतलब एकटा अद्वितीय चीज जे हमरा भेटल है। अहूँ गायब? अहाँके गीत अबैए? अहाँ नहि गायब? अहाँ सबमे केओ गोटा किछु सुनायब? बहुत नीक लागल है, कारण ई वीडियो देखलाके बाद जे छै से अहाँ सब जरूर देखबै, कारण गोवामे मैथिल छथि अपना आपमे जे छै से एकटा बहुत भिरहगर गप जे छै से हमरा बुझा रहल है। ओहो कते मतलब 1000 परिवार ऑन एवरेज, और ओहि परिवारमे बच्चा सब अगर एहन एहन तरहक आश अगर जगाबै छथि तऽ ई निश्चित रूपसँ जे छै से कलिका सुखदगर भविष्यक द्योतक मानि रहल छी। और अहाँ दिस फेर एक बेर हम आबै छी। आब अन्तमे जे छै से एकरा वाइंड अप हमरा सब करब। केना, चूँकि भाषा अपन संवैधानिक छै, बहुत रास सएहसँ बेसी जे छै से यूपीएससी कमसँ कम कम्पीट कऽ गेला है अपना भाषामे मैथिलीमे, तऽ जे लोकनि जिनका लोकनिके लागै छनि जे मैथिली बजलासँ हमर स्टेटस कमसँ कम अथी भऽ जाइए, हमरा तऽ नहि लगैए, कारण हमरा दुनिया तऽ इएह सब मैथिलीएसँ जनैए, तऽ हुनका लोकनिके की कहबनि? अरे एना केना, मैथिली तऽ मतलब एतेक सुन्दर भाषा अहाँ नहि सीखब, मतलब कि मतलब एक तऽ अहाँ हमरा सब जगह मतलब हमसब एतेक दूर रहै छी, मतलब एकटा लैंग्वेजे छै जे एक दूसराके जोड़ने रहै छै, मतलब एतेक हमसब भाषा एतेक रास सुनै छी, मतलब एकटा इहो ऐड कऽ लिअ, it's a very beautiful language. ई ऐड नहि कऽ लिअ, मतलब एकर फर्स्ट प्रायोरिटी हेबाक। लेकिन अहाँ कहलियै ने कि बच्चा सब मतलब आइ काल्हिके लोक सब सीखऽ नहि चाहै छै, मतलब हिन्दी ओकरा सबके आसान लागै छै, अभिभावक जे छै से हुनकर जे अभिभावक छथिन, हाँ हुनका सब लए कऽ रहल छी, मतलब एतेक सुन्दर लैंग्वेज छै, एकरा सीखू, बहुते सुन्दर। और अखने ओ गेलखिन ना, मतलब एकटा चुटकुला सुनेलखिन, मतलब अगर अहाँ भाषा नहि समझब तऽ ओकर असली मजा नहि एतै। हमरा लगैए जे एकटा बड़ा सार्थक जे छै से हमरा ई बातचीत रहल, और एहि बातचीतसँ जे छै से कमसँ कम हम ई देख सकै छियै दिल्ली मुम्बई जतऽ मिथिला मैथिलीके ठाठ छै तैठाम हमर सबके जे अगिला पीढ़ी अइ ओ केम्हर जा रहल छै, और एकटा एहन जगह जाहिठाम मैथिली दूर दूर तक नहि देखाइ छथि तैठुनका जे परिवार सब छथि ओ मैथिलीके कोन तरह जिया कऽ रखने छथि, तऽ ई एकटा बहुत बड़का जे छै से हमरा एहिठामसँ चीज भेटल है। आ जे जे मैथिल छथि हुनका लोकनिसँ जे बात करब, जे मतलब पुरुष वर्ग छथि ओसब बहुत रास चीज अपन बतेता, जे मैथिलानी सब छथि जिनकर नामसँ ई संवाद हमरा सब रखै छी, मैथिलानी संग संवाद, मैथिलानी संग संवाद के पाछाँ की लॉजिक छै ओ जखन हुनका सब संगे हम बात करब ताहिके बाद जे छै से हम अहाँ सबके बतायब। लेकिन अन्तमे सब गोटाके एक स्वरमे, जकरा संवेद कहै छी हमसब, एक बेर हमरा सब जय मिथिला जय मैथिली के नारा दऽ कऽ एकरा जे छै से हमसब सम्पन्न करब, ठीक छै? जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिली। तऽ इएह नोट पर जे छै से हमरा सब एहि बातचीतके सम्पन्न कऽ रहल छी। और ई छोट छोट बच्चा सब जे छै हिनकर सबके आवाजमे जे छै से अगर लड़खड़ाहट छनि, हिनकर आवाजमे अगर ओ परिपक्वता नहि छनि, तकरा बादो जे चीजके लऽ कऽ ई आबि रहल छथि निश्चित रूपसँ ओ त्रुटिके हमसब सही कऽ सकै छी, और ओहिके बाद एकटा नया मिथिला, एकटा नया ग्लोबल मिथिलाके निर्माण जे छै से हमसब बहुत सहज रूपसँ कऽ सकै छी। और ई एकटा सीख भेट सकै छनि जे ई एहिठाम जे बच्चा सबके देख रहल छियनि ई ओहि तमाम जगहके लेल एकटा सीख एहि वीडियोके बाद, चाहे ओ कोलकाता जतऽसँ मिथिला मैथिली आन्दोलन जे छै से प्रस्फुटित भेल रहै, जतऽसँ हम बाबू साहेब चौधरीके जोड़बनि, ओहिमे जयकान्त बाबूके जोड़बनि, ओहिमे बहुत गोटाके जे छै से हम जोड़ि सकै छियनि। ओहिमे बनारसके लेल खास कऽ जतऽ मिथिला मैथिली आन्दोलनके जे छै से जे केन्द्र रहलैए बनारस, चाहे ओ बनारस होइ इलाहाबाद होइ, ओहिठुनका समाजके लेल कमसँ कम आब ई सीख छै। दिल्ली अगर काज करतै तऽ बहुत किछु आगाँ भऽ जैतै, लेकिन ओहिठुनका बच्चा सबके, ओहिठुनका बच्चाके नहि, ओहिठुनका गार्जियन सबके जे छै से एहि चीजके देख कऽ जे छै से हुनका सबके सोचबाक चाही जे दूर रहितो ई बच्चा सब केना अपना मातृभाषाके प्रति, अपना मातृभूमिके प्रति जे छै से सजग छथि। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मीरामार बीच, गोवा।